नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एस न्यूज। हम छी कमलेंद्र झा और खबर के शुरुआत करी और सबसे पहले बात करी आई दरभंगा के जे डीएमसीएच के जमीन के मामला अछि ओहि पर। दरअसल एससीएस बहुत पहले से ई आवाज उठाबैत रहल हन जे दरभंगा के डीएमसीएच में जमीन के जबरदस्त घोटाला भेल अछि, जाहिमे किछु डॉक्टर, ब्यूरोक्रेट्स और ओहिठाम के एकटा कर्मचारी विशेष रूप से संलिप्त छथि। एहि पूरा मामला में दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर लोकसभा लाइब्रेरी से एकटा ब्यौरा मंगने छलाह जे आखिरकार दरभंगा के डीएमसीएच के पास कतेक जमीन अछि, महाराज द्वारा कतेक जमीन देल गेल छल, जेकर जवाब जहन लोकसभा के लाइब्रेरी द्वारा हुनका देल गेल तो ओहिमे बतायल गेल जे 1946 में दरभंगा महाराज रामेश्वर सिंह 300 एकड़ जमीन और 6 लाख रुपया नगद डीएमसीएच के देने रहथि। लेकिन अखन स्थिति की अछि? अखन के स्थिति ई बता रहल अछि जे डीएमसीएच के पास मात्र 227 एकड़ जमीन अछि, मतलब 73 एकड़ जमीन के घोटाला भ गेल और केकरो कानो कान खबर तक नहीं भेल। दरभंगा के सबसे पैघ सरकारी अस्पताल डीएमसीएच के 73 एकड़ जमीन गायब अछि, एकर कोनो अता पता नहीं है, जबकि कई बेर एकर न सिर्फ मापी करायल गेल सरकारी स्तर पर बल्कि ड्रोन कैमरा से भी एकर मैपिंग करायल गेल। किछु दिन पहले जमीन के तलाश में कई दिन तक ड्रोन कैमरा से पूरा डीएमसीएच अस्पताल परिसर के वीडियोग्राफी भी करायल गेल, जाहिमे डीएमसीएच के पास वर्तमान में 227 एकड़ ही जमीन मिलल। जबकि दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर के बात मानी तो दरभंगा महाराज डीएमसीएच के 300 एकड़ जमीन दान में देने छला। अब सवाल ये जे दरभंगा महाराज जे 300 एकड़ जमीन दान में देलन वो वर्तमान में डीएमसीएच के पास 227 एकड़ के रूप में ही किया अछि। एहन में ई सवाल उठि रहल अछि जे आखिरकार डीएमसीएच के 73 एकड़ जमीन कहाँ गायब अछि। दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर एहि पूरा मामला पर बतौलनि जे ओ पार्लियामेंट लाइब्रेरी से एकर जानकारी मंगने छलाह तो हुनका ई जानकारी देल गेल जे दरभंगा के महाराज 1946 में डीएमसीएच के 300 एकड़ जमीन न सिर्फ दान में देने छलाह बल्कि 6 लाख रुपया नगद भी दान में देने छलाह। गोपाल जी ठाकुर कहलनि जे आखिरकार महाराज द्वारा देल गेल 300 एकड़ जमीन सरकारी मापी के बाद 227 एकड़ ही किया दिख रहा अछि, 73 एकड़ जमीन कतऽ गेल। ओ एहिके लेल राज्य सरकार से और स्थानीय जिला प्रशासन से मांग केलनि हन जे पूरा मामला के तहकीकात कयल जाय और एम्स के लेल 200 एकड़ जमीन उपलब्ध करायल जाय, शेष जमीन डीएमसीएच के देल जाय ताकि डीएमसीएच भी काफी ऐल फैल रहे। पार्लियामेंट लाइब्रेरी में जो हम लोग सूचना की मांग करते हैं तो उपलब्ध कराती है पार्लियामेंट लाइब्रेरी। उसी के तहत हमने मांग किया था दरभंगा डीएमसीएच के पास कितना जमीन है और डीएमसीएच के संबंध में सारी जानकारी उपलब्ध करा दें। उसी के तहत इसमें दिया गया दरभंगा डीएमसीएच के पास राज परिवार ने मेडिकल कॉलेज की स्थापना और विस्तार के लिए 6 लाख रुपये के साथ दरभंगा लहेरियासराय के जुड़वा शहर के बीच 300 एकड़ प्रमुख भूमि दान की थी। तो यहाँ के प्रशासन से हमने मांग किया जो 300 एकड़ की कागजात उपलब्ध करावे, जमीन कहाँ पर है। चूँकि कहा जा रहा है दरभंगा डीएमसीएच के पास वर्तमान स्थिति में 227 एकड़ ही उपलब्ध है, तो रेस्ट जमीन फिर कहाँ गया। तो एज ए जनप्रतिनिधि के रूप में हम चाहेंगे जो एम्स की निर्माण 200 एकड़ में हो और 100 एकड़ में डीएमसीएच रह जाए, तो इसके लिए राज्य से माननीय मुख्यमंत्री कैबिनेट करके 200 एकड़ भेज चुके हैं भारत सरकार में, और देश के यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी अपने कैबिनेट से दरभंगा एम्स के लिए 1264 करोड़ की लागत से 750 बेड का यहाँ निर्माण हो और उत्तर बिहार के 22 जिला और नेपाल के 14 जिला और पश्चिम बंगाल के 6 जिला के लोग उपकृत हों, इसके लिए कैबिनेट कर चुके हैं। लेकिन जब स्थल का नापी यहाँ के सरकारी महकमा में जो यहाँ के अंचलाधिकारी नापी करवा रहे हैं, सीआई, अमीन, सीओ सारे लोग, तो उसमें 227 एकड़ ही उपलब्ध दिखाया गया है। तो 227 एकड़ के अलावे का जो ज़मीन है वो आखिरी हम भी जानना चाहेंगे जो है क्या। तो इसके लिए दरभंगा के कमिश्नर साहब से हमने, आयुक्त महोदय से कहा है जो ज़रा इसका आप कागजात दिखवावे, जो वस्तु स्थिति क्या है। एम्हर दोसर तरफ गेम एते नहीं है, गेम अखन एकर बहुत लंबा चौड़ा अछि और एससीएस एहि पूरा गेम के खुलासा जरूर करत, किएक तऽ एहि गेम के तह तक लगभग पहुंच चुकल छै और एहिमे बहुत बड़ा बड़ा धुरंधर सब लागल छै जिनकर पहुंच सिर्फ दरभंगा नहीं बल्कि पटना और दिल्ली तक अछि, जतऽ ओ मोटा रकम पेश कऽ कऽ अपना हिसाबसँ फैसला करवा लै छथि। दोसर तरफ डीएमसीएच के अस्पताल अधीक्षक हरिशंकर मिश्रा बतौलनि जे जमीन संबंधी कोनो कागजात हुनका पास नहीं अछि और एहि बात के ओ पुष्टि भी नहीं केलनि और नकारि भी नहीं सकलनि जे आखिरकार डीएमसीएच के पास कतेक जमीन अछि। ओ एहि पूरा मामला के आंकड़ा के खेल बता रहल छथि, लेकिन हरिशंकर बाबू कनिक ध्यान देबै, अहीं के जमीन के जे कागजात सब रखै छला कर्मचारी, कनिक हुनकर अहाँ तलाश करू, सारा मामला अहाँ के सामने आबि जायत। गेम ओतहिसँ भऽ रहल अछि, हुनका पास सारा पेपर अछि मौजूद जकरा ओ दबा कऽ बैसल छथि और अहाँ सबके भी गुमराह कऽ रहल छथि। लेकिन सर एक सवाल और अब देखिएगा सोशल मीडिया में खास तौर पे चल रहा है कि जब महाराजा ने 300 एकड़ जमीन डीएमसीएच को दिया था, 200 एकड़ ही जमीन जो है यहाँ 227 एकड़ जमीन उनका है, बाद बाकी जमीन कहाँ है, सवाल खड़े हो रहे हैं। आपको क्या लगता है, क्या कहेंगे? देखिए महाराजा ने दिया था, अब हम लोग तो उसमें के हैं नहीं, हम लोगों के पास कोई डीड नहीं है, ठीक है ना। जो गिफ्ट दिया था तो कोई डीड मेरे पास तो है नहीं, महाराजा ने दिया और जिला प्रशासन को दिया होगा। उस समय में शायद दरभंगा जिला था और किसको डीड किया गया, रजिस्ट्रेशन ऑफिस में क्या है, कोई डॉक्यूमेंट हम लोगों के पास में नहीं है। हम लोगों को जो डॉक्यूमेंट है वो जो रिविजनल सर्वे हुआ है, रिविजनल सर्वे जो हुआ है जो 75 से शुरू होकर के 90 ईस्वी तक चला है, उसमें जिस चीज़ पर दरभंगा मेडिकल कॉलेज को दिखाया गया, दरभंगा मेडिकल कॉलेज के ज़मीन और बिल्डिंग का कस्टोडियन लोक निर्माण विभाग था, बिहार सरकार, तो उसका जो पोजीशन में ज़मीन था जिसमें उसका खाता खुला लोक निर्माण विभाग का दरभंगा मेडिकल कॉलेज के नाम से, उसमें 227.6 एकड़ ज़मीन है। और यदि महाराजा ने दिया है, हम यदि शब्द का प्रयोग करते हैं, तो सबसे पहले तो देने वाले को उसका ज्ञान होना चाहिए और जिसको दिया गया है उसको ज्ञान होना चाहिए। महाराजा के भी वंशज से मेरी बात हुई है, तो उन लोगों के पास भी कोई इस तरह का सबूत नहीं है। और यदि दरभंगा महाराजा के पास में सबूत है तो सबूत निकालने का प्रयत्न भी कर रहे हैं, रजिस्ट्री ऑफिस से भी संपर्क में हैं और बिहार सरकार के भी लोग लगे हुए हैं, लेकिन अभी तक कोई उसमें प्रगति नहीं हुई है। बहुत जल्द लगता है जो कुछ न कुछ हो जाएगा खुलासा। कहीं गड़बड़ी दिख रही है आपको प्राइमरी स्टेज में या फिर? ये आंकड़ों का खेल है, गड़बड़ी मुझे तब न दिखती जब हम दोनों का कागज़ दिखते। अभी तो हम कोई कागज़ को देख नहीं रहे हैं, अभी हमको कितना मिलेगा हम उसके लिए प्रयत्नशील हैं और माननीय मुख्यमंत्री की तरफ जो है सो आशा भरी निगाह से देख रहे हैं, यहाँ के जनप्रतिनिधियों को देख रहे हैं तो भाई किसी तरह हमको उतना दो जहाँ से मेरा गुजारा हो सके और इस क्षेत्र का विकास हो सके। जिस दिन हमको अपना ये वापस ज़मीन जो मेरा ही ज़मीन था मिल जाएगा, फिर हम लोग मिल बैठ के बात करेंगे और जहाँ तक जो संभव जानकारियाँ होंगी इस संबंध में आप लोगों के समय उसका खुलासा करेंगे। दरअसल ये पूरा मामला में मोड़ कखन आयल जखन 16 दिसंबर 2021 के मुख्यमंत्री नीतीश कुमार कुशेश्वर स्थान में एकटा कार्यक्रम के बाद डीएमसीएच ऑडिटोरियम में एक समीक्षा बैठक केने रहे, जाहिमे एम्स और डीएमसीएच के जमीन बंटवारा के लेल आयल छला। मतलब एक तरीका से कहल जाए तो ओ पंच और अमीन दुनू बनि के आयल छला और एहिठाम ओ बंटवारा की केलनि तो एम्स के 200 एकड़ जमीन में से 50 एकड़ जमीन काटि कऽ डीएमसीएच के दऽ देलनि ताकि अहूँ खुश रहू आ अहूँ खुश रहू। लेकिन जहन केंद्र सरकार एहि बात के पहिले से ही स्पष्ट कऽ देने अछि जे एम्स के लेल 200 एकड़ जमीन चाही, तो आखिरकार बिहार सरकार एहि 200 एकड़ में से 50 एकड़ काटि कऽ डीएमसीएच के किया देलक? और यदि देलक तऽ डीएमसीएच के पास जे टोटल जमीन छल ओहि पूरा जमीन के खोजे के प्रयास किया नहीं कऽ रहल छी मुख्यमंत्री जी? अहाँके हाथ में तो सब किछु अछि और अहाँ इहो जानै छी जे जमीन कतऽ कतऽ अछि, किया डरि रहल छी? दरभंगा के अस्तित्व के साथ खिलवाड़ अहाँ सब नहीं करियो। बहुत ज्यादा खिलवाड़ कऽ चुकल छी अखन तक अहाँ सब। जरूरी एहि बात के अछि जे एहि पूरा मामला पर राज्य सरकार और डीएमसीएच प्रशासन स्पष्ट रुख अख्तियार करे और पूरा मामला के खुलासा हेबाक चाही। रहले बात हरिशंकर बाबू कहि रहल छै डीएमसीएच अधीक्षक जे हुनका पास कोनो कागज नहीं है। किया नहीं है? अहाँ एते बड़ा संस्थान चला रहल छी और अहाँ के पास अपन जमीन के कागजात नहीं है, केना अहाँ बाजि रहल छी जे अहाँ के पास कागजात नहीं है? हमरा जखन जानकारी अछि जे अहाँ के कागजात कतऽ अछि तऽ अहाँ सबके किया नहीं जानकारी अछि? आ कि अहूँ सब मिलल छी? पूरा डीएमसीएच और मेडिकल चंबल, जकरा बेता अहाँ सब कहै छी ओकरा हमसब मेडिकल चंबल कहै छियै, ओहि मेडिकल चंबल के ई साजिश अछि। और एहि साजिश में जे सब साजिशकर्ता सब छथि, ओना तऽ जनता हुनका समझि चुकल अछि, पहचानि चुकल अछि, लेकिन अहाँ सब किया नहि पहचानि पाबि रहल छियै? नजराना के खेल बंद हेबाक चाही और जे एक्चुअल स्थिति अछि ओ सामने अयबाक चाही। कनि गौर करियौ एहि बात पर जे 1946 ईस्वी में, मतलब स्वतंत्रता से 1 साल पहले, जे महाराज 300 एकड़ जमीन और ओहि समय में 6 लाख रुपया स्वास्थ्य व्यवस्था में सुधार लाबै के लेल देने छलाह, ओकरा खा कऽ अहाँ सब बैस गेल छी और डकार तक नहीं निकलि रहल अछि। आखिर दरभंगा के जनता के अहाँ सब एतेक बेवकूफ किया समझै छियै सरकार? बंद करू ई सब खेल और जल्द से जल्द एहि पूरा मामला के सही रूप से जनता के सामने राखे के अहाँ सब जल्दी से तैयारी कऽ लिअ, नहीं तऽ एकर खुलासा जरूर हैत। ध्यान राखब, तहकीकात जारी अछि, अहूँ सब करू और हमहूँ सब कऽ रहल छी।